नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ के प्रणाम करै छी, गोर लगै छी। आइ देख रहल छी जे अहाँ ढोरबा घर में जे छै से छठिहार के भोज भऽ रहल छै। जी हाँ, आब ई नहि बुझबै कि ढोरबा के धिया पुता भेलै हन। ढोरबा एक्चुअली जे कैरेक्टर कऽ रहल छथिन, जे अभिनय कऽ रहल छथिन एहि कॉमेडी में, ओहिमे हिनका मतलब बूढ़ोमे धिया पुता होइ छनि हिनकर पत्नीके, आओर उएहके खुशीमे जे छै से आइ ई माछ भातके भोज रखै छथि। ढोरबा जी, हाँ हाँ सुनलहुँ हन जे मतलब अहाँके कनियाके धिया पुता भेल हन। हाँ हाँ आँय? 12 गो के बाद ई 13वां छौड़ा है। अच्छा, तऽ एगो बात नहि समझ आयल कि सरकार जे कहि रहल छै जनसंख्या कंट्रोल करै लेल, जे जनसंख्या मतलब नियंत्रण करू, छोटा परिवार सुखी परिवार, हाँ। और अहाँ एतेक धिया पुता भऽ रहल अइ ओहिपर नहि मतलब जागृत भेलियै हन एखन तक अहाँ? देखियौ, हम अपना भर से बहुते कोशिश कऽ रहलियै हन, बुझली कि नहि? हाँ? केना नहि केना जे झिझिरी खेला जाइ है आ ओहिके बाद जे है मिस कॉल मरा जाइ है, कनिया रिसीव कऽ लै है। ओ बुझली? तऽ मंगला जी, हिनका नहि समझेलियै किछो अहाँ? हम तऽ समझाबते छियै हिनका। सरकार कहि रहल यऽ कि जनसंख्या कंट्रोल जनसंख्या पर कंट्रोल करो, कंट्रोल करो, छोटा परिवार सुखी सुखी परिवार परिवार हेबाक चाही। और ई जे छै से मतलब 12 गो के बाद 13वां धिया पुता ने छनि हिनकर। हाँ हाँ। तऽ एहिमे अहाँ नहि समझेलियै हिनका? समझेलियै कि एते समझाबै छी कि देशमे देखियौ 125 करोड़ जनसंख्या भऽ गेलै हन अपना देशमे। बुझियौ, बेरोजगारी बढ़ि रहल है, आबादी भुखमरी भऽ प्रतिदिन जे रहल छै है। से बढ़ैत जा रहल अइ और एहि आबादी जगह जगह देखै छियै जमीन कम पड़ि रहल है, लोक शहर से आब देहात की ओर भागि रहल है। एते जनसंख्या भऽ और गेलै। एतेक जनसंख्या के वृद्धि तेजी से वृद्धि हुअ के कारण जे छै से मतलब बेरोजगारी और भूखमरी हर चीज ज्यादा भऽ रहल यऽ। जतेक मतलब जनसंख्या कम रहतै ओतेक बढ़िआँ मतलब ई रहतै। तऽ ढोराइ बाबू, हाँ। एहि विषय पर मे तऽ अहाँके सोचबाक चाही। और अहाँके कनियो लाइन पर आबि चुकल छथिन, जुड़ि चुकल छथिन हमर श्रोता बंधु सब। तब रानी जी, अहाँके मतलब ई घरवाला भेलखुन ने ई ढोराइ बाबू? हाँ। तऽ हिनका समझेलियै नहि? समझाबे के बहुत कोशिश कलियै, हाँ। बुझलियै, मगर मोने तऽ छलै हन, ओ भऽ गेलै की तऽ करियै? यानी ई सरकार जे कहि रहल छै जनसंख्या कंट्रोल करैके लेल, छोटा परिवार सुखी परिवार, एहि विषय पर मे यानी अहाँके नहि किछु मतलब सोचलियै हन कोनो? आब सोचलियै हन, आब भऽ गेलै गलती से बच्चा तऽ कोइ बात नहि, मगर आगे ध्यान देबै और हम ऑपरेशन करा लेबै। अच्छा, तऽ मंगला जी, हाँ हाँ। अहाँके सरहोजनी तऽ खाली माछे भात पर मे चोट देने यऽ। एकरा देखै जनसंख्या छियै सब दिन के एकरा खाली एकरा कोनो मतलब नहि छै जनसंख्या से, तखन से माछे पर मे टूटि पड़ल खुन हन ई। एहि दुआरे हम खाइ छियै जे कहूँ देखथिन तऽ हमर मछली नहि खा जाय, तेहन हमर ननदोसि छथिन, ताहि दुआरे हम जल्दी जल्दी पहिले हम खा लै छियै। देख रहल छी श्रोता बंधु, आइ भऽ रहल छै ढोरबा घर मे छठिहार के भोज, छठिहार के पार्टी चलि रहल छै। श्रोता बंधु, कनि अहूँ सब इन्वाइट भऽ जाउ एहिमे, आ अहूँ सब माछ भात पाबि लिअ। किया तऽ हमरा देवर भेलै हन 13वां देवर, 12 गो तऽ रहबे करथिन लेकिन 13वां भेलै हन। अच्छा, एगो बात श्रोता बंधु, आइ जे सवाल अइ आ ओझका विषय वस्तु जे अइ, बहुत ही बड़ा विषय वस्तुके लऽ कऽ हम अहाँ सबके बीच प्रस्तुत भेलहुँ हन। हमर कहनाम जे छोटा परिवार सुखी परिवार, अहाँके सब एहि विषयमे की राय दिअ चाहै छियै? अखुनका जे मतलब जनसंख्या जे सरकारके कहनाम छै जे छोटा परिवार सुखी परिवार हेबाक चाही, आओर ई चीज जे छै से इंसान नहि एहि चीजके मान्यता दऽ रहलै हन, आओर दिन प्रतिदिन दिन प्रतिदिन अपन देशके जनसंख्यामे एतेक तेजीसँ वृद्धि भऽ रहलै हन कि बेरोजगारी बढ़ैत जा रहलै हन। तऽ अहाँ सब कमेंटके माध्यमसँ जरूर लिखब कि एहिपर अहाँ सबके की राय मशवरा अइ, आओर ढोढ़ाइ जीके अहाँ सब समझाबऽके कोशिश करबै कि छोटा परिवार सुखी परिवार जतेक रहतै ओते बढ़िआँ रहतै। तऽ मिथुन जी, हाँ, हाँ। मंगला जी, मंगला जी, अहाँके जे छै से समझेबाक चाही हिनकर साउसके। एक तरफ साउस छथि, एक तरफ ससुर छथिन, एक तरफ सरोजनी, आ एक तरफ सरोजनी छथिन। सरोजनी तऽ खैर खाना पर हुनका तऽ माछ पर छथिन डटल। हँ, तऽ हिनका दुनू आदमीके की अहाँ कहबै जे छै से? केकरा, हिनका दुनू के? हाँ। हिनका दुनू के हम की कहिए, ई हमर जे बाबूजी छथिन, ई बुढ़ारी में नाक कान कटा बुझियौ हम चोरा के एलियै हन, छठियार में शामिल भेलियै हन। किया? गाँव घर के लोक सब पूछे छलै कि मंगला कहाँ जाइ छी, मंगला कहाँ जाइ छी, तऽ हम कहलियै एना एना बात, हमरा ससुर के बड़ी जोर तबियत खराब है, सीरियस है, ओते जा रहल छियै, बोलेलकै हन अचानक। बुझियौ तते अथी वाला काम बाबूजी केलखिन हन बुढ़ारी में। आब अहें बतैयौ श्रोता बंधु कि आब भऽ गेलै तऽ लोक की करतै? आब तऽ केहू नती पालबे करबै बच्चाके, लेकिन हँ आब सावधानी बरतबै आ आगे जनसंख्या हम नहि बढ़ेबै। देख लेलियै श्रोता बंधु, मतलब गलती केलाके बाद एहसास हिनका भऽ रहल छै कि बहुत बड़ा गलती भेल आओर हेबाको चाही, किएकि सरकारके जहाँ तक योजना छै छोटा परिवार सुखी परिवार, ई भेनाइ बहुत जरूरी छै। हम दो हमारे दो, आओर एहिके एहिसँ ज्यादा भेनाइके मतलब छै देशके जनसंख्याके मतलब बढ़ता तेजीके साथ साथ बेरोजगारी हर चीजके अभाव हुअ लगतै आओर हमरा अहाँमे दिन प्रतिदिन गरीबी आओर आबि जेतै। एक तरफ सरकारके कोशिश रहैए कि हर जगह उद्योग, हर जगह जे छै से मतलब काम रोजगारके स्थापना होइ, आओर तेजीसँ एतेक ज्यादा जनसंख्या भेलाके बाद हर चीजके अभाव भेना शुरू भऽ जेतै। तऽ अहाँसभ जरूर राय मशवरा देब कि आखिर परिवारमे कए गो धियापुता हेबाक चाही, परिवार केहन हेबाक चाही आओर अपन देशके तरक्की केना हेबाक चाही। एहि विषयमे जरूर बतायब अहाँसभ, ताकि हमसभ आगे वीडियो बनेबै तऽ ओहिमे ई चीजके जरूर कहानी राखल जेतै एहि विषय वस्तुपर। तब एगो चीज नहि सुनलियै हँ कि जखन ई ई मतलब छठिहार भेलै तऽ एहिमे कोनो ने डी जे यऽ, ने कोनो उमङ्ग अइ, ने एहिमे कोनो सर कुटुम्ब अइ, से सब किए? सर ई जे होते रहे तऽ हमरा होते रहे बच्चा तब ने डीजे होते रहे, सब सर कुटुम्ब पूरे गांव के नौत देते रहे, आ साउस के बच्चा भेलै तऽ एहिमे केना डीजे बजतै? बुझियौ। देखियौ श्रोता बंधु, अब साउस के बच्चा होय चाहे पुतोह के बच्चा होय, खुशी तऽ उतना ही होय है इंसान के कि बुढ़ापा में माय बने के अवसर मिललै। ओ खुशनामा कथी लए मनेबै आँय? एहन उमर में एहन काज भऽ गेलै तऽ खुशनामा मनबियै, लोक सुनतै तऽ की कहतै? ताहि दुआरे कोनो शोर शराबा हो हल्ला न करबेलियै आ चुपे चुपे चापे चुपे। घर में बनेलियै किलो एक चुपे किलो चुपे मछली। 1 किलो मछली मंगा लेलखिन बाबूजी। हाँ। देखियौ 4 आदमी बैठ के खा रहल छी, घर में खा रहलियै हन, ताहि दुआरे अहाँ सबके नहि ई भेलै कहलहुँ। चुप्पा छठियार। तऽ अहाँ सब एहिमे जे छै से श्रोता लोगिनके की कहबनि, हुनका की राय मशवरा? अहाँ तऽ गलती कऽ देलियै, आँय, आब हिनका सबके की कहबै एहिके बारेमे? अहाँ सब एहन गलती नहि करब, बुझलहुँ कि नहि? ओना तऽ परिवारके आगाँ बढ़ैके लेल कमसँ कम जे है 1 से 2 बच्चा बहुत भऽ जाइ है, बुझलियै? अभी के समय में ढोराई जी हाँ। देखै छियै महंगाई आसमान छू रहल है, एगो दूगो बाल बच्चा के तऽ पढ़ाबे लिखाबे में हालत खराब भऽ जाइ है। हाँ। आ जकरा 4 4 5 5 गो होते ओकर की स्थिति होते, ओकर शादी बियाह पढ़ौनी लिखौनी कते खर्चा है महंगाई के युग के युग में। कुछ लोग मतलब कोइ लोग एते होइ छै अथी कोनो कोनो लोग एहन होइ छै जे अहाँ खाली जनसंख्या बढ़ने जाइ छै ओ दिमागे लगबै छै आगे की हेतै कहाँ हेतै। आ तऽ कुछ ओकरे लोग बच्चा देखै नहि छियै, हँ बिना पढ़ल रहे है, नंगे बौआइत रहे है, इधर उधर हाँ, जुठा हाँ, हाँ। कुठा कचरा तचरा अथी करैत रहे है। आ एगो परिवार एहन होइ छै कि जे बच्चा पर आस लगेलक तऽ ओकरा घरमे खाली बेटिए आ रहल हन तऽ ओ बेटा पर आस लगेलक, ओहि पर धीरे धीरे जनसंख्या बढ़ि कनि जाइ ज्यादे छै। भऽ जाइ है। फेर बेटा होय लगै छै तऽ बेटी पर आस लगेने रहै छै, धीरे धीरे बेटा बहुते भऽ जाइ छै। लेकिन ई सोच गलत छै, बेटा और बेटी में अंतर की छै से बुझियौ। लालसा रहै छै मन में कि बेटी भऽ गेल तऽ बेटो होइके चाही, ओहि लालसा में बेचारी के 2-4 गो बेटिए भऽ जाइ। होइके चाही, मगर हाँ। बेटी तऽ है जे 4 गो होय चाहे 5 गो होय चाहे 2 गो होय, शादी कर दे है माय बाप, अपन अपन ससुराल चलि जाइ है। आ बुढ़ापा के सहारा तऽ एगो बेटा रहे है, एक भी बेटा अगर हो जाए तऽ बुढ़ापा में आशा हो जाए है माय बाप के कि हमरा बेटा है, चल घर सम्हालत, नहि नहि, एकटा बेटी जे वंश छै वंश के आगे बढ़ायत। बेटा से कम पावर छै ताहि बेटी। दुआरे परिवार के अगर सुखी रखऽ ला चाहै छी तऽ 1 से 2 बच्चा जो है बहुते भऽ जाइ। छोटा परिवार सुखी तऽ परिवार। श्रोता बंधु देख लेलियै हिनकर सबके सबटा बात सुनलाके बाद एकेटा हम जे छै से ई बात सोचलहुँ कि ई सब बेर बेर इएह कहै लए चाहै छथिन कि जते छोट परिवार रहत ओते सुखी परिवार रहत, ओते सम्पन्न परिवार रहत। अखुनका जे युगमे जे बढ़ता तेजी अखनसँ जतेक तेजीसँ अखन सब चीजमे दाम बढ़ि रहल यऽ, जते महंगाईके साथ हर चीजके दाम बढ़ि रहल यऽ, ओहिमे 1 से 2 बच्चाके भरण पोषण पालन सबमे अहाँके हालत खराब भऽ जायत। एतेक महंगाई अखन बढ़ि गेल यऽ, पढ़ेनाइ लिखेनाइ कोनो आसान बात नहि छै। ताहि दुआरे जते छोटा परिवार रहत तते सुखी परिवार रहत। 1 से 2 बच्चा अगर हेतै हुनका पढ़ाइ लिखाइ हर चीजमे सुविधा मिलतै, आओर ज्यादा भेलाके बादमे जाकऽ ओहो अहाँ सबके जे छै हुनकर पढ़ाइ लिखाइ पालन पोषण सबमे जे छै से अहाँके दिकदारी भऽ जायत, सबमे अभाव भऽ जायत। ताहि दुआरे ई सब जे कहि रहल छै तऽ ओहि बातपर ध्यान देब। जे गलती ढोढ़ाइ बाबू केलखिन हन ई गलती अहाँ सब नहि करब। श्रोता बंधु, आर एक बात आर कहै ला चाहब कि जे जे लेडीज ऑपरेशन नहि करेले छी, झट से ऑपरेशन करा लू, ताकि बाल बच्चा कखन हो जाए है कोई नहीं देखलक हन। फेर जनसंख्या आगे बढ़े लगत तऽ माथा हाथ कपार पीटे लगब। वाह, हिनकर सबके बात सुनि कऽ जे छै से दिल खुशीसँ झूमि उठल कि एतेक नीक शिक्षा देलखिन, एतेक नीक चीज कहलखिन कि मतलब ऑपरेशन भऽ गेलाके बाद अहाँ सब दिनके लेल फ्री भऽ जायब। तऽ ई वीडियो केहन लागल अहाँ सब जरूर कमेंटके माध्यमसँ बतायब। नीक लागल हैत तऽ लाइक शेयर करब आओर चैनलके सब्सक्राइब कऽ देब ताकि कोनो भी वीडियो हमर सबके जे नव नव वीडियो छै ओ अहाँ तक पहुँच पबै। फेर मिलब नया वीडियोके साथ, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।